जल्दी दे दो नहीं तो गोली मार देंगे। ई छाला पुलिस वाला हमरा पाछा पड़ गेल है। रुक जाओ छाल नहीं तो कखन गेट हमरा फाड़ छोड़त देंगे। पाछा चले जाए। आपको रुक जाओ नहीं तो गेट फाड़ देंगे, मार देंगे। छाला हम पकड़ा वाला रुक छियै। जाओ, हमहूँ चोर छियै आ तू छिपाही। गोली मार देंगे। चोर कहूँ छिपाही के पकड़ लेतै। पकड़ लेंगे तो पकड़िए। छाल पकड़ेबे नहि करबो तोरा। ये तो गोली मार देंगे। पुलिस वाला हमरा पाछा पड़ि गेल है। जत्ता छाल कखन पाछा छोड़त चले जाए। मेरा नाम है झुनझुना लाल, घर खोदा बच नहीं सकते हैं। मेरा नाम है झुनझुना लाल, घर खोदा। चल गया, दिख नहीं रहा, लगता है इधर गया। बाबू ई देखी अटे जी। हाँ। बौआ रे बेटा, ई लेलही कतऽसँ? कतऽसँ लेलही? कतऽ चललियै छै तोरा पता? कतऽसँ बाबू? मैं स्टेशन पर छलियै हम। हाँ, स्टेशन। बुझलिही, हिन्ना हिन्ना ताकै छलियै ततबे देर में आबि गेलै दिल्ली वाला गाड़ी। बुझलिही, दिल्ली वाला गाड़ी जखनते एलै तखनते बोगी में छै एगो आदमी उतरलै। आ ओ आदमी उतरलै आ छोजे अटै के पकड़लियै आ ओ पल हन्ना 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 ताकी आ हम गेलियै हन्ना हन्ना कऽ कऽ, हन्ना हन्ना कऽ कऽ गेलियै आ छटाक छन खिचलियै। गे माय, गे माय। कोई देखबो केलका, कोई पीछुओ केलका बेटा? पीछे केलकै ना। के? एगो पुलिस वाला चल पीछे, हमरा छोड़बे नहीं कोले। रे बाबू गे, अब केना बचम रे बाबू रे? कत कत तू नुकैबो? घबराय किया छै मे? जत तोहल बेतल हतो ओत कोई कुछ नहीं कह सके। बताओ ना, आ तैची के खोलल जाए। सोना सेट, कंगन, चूड़ी। ये देखी मैं। रे बेटा, रे बेटा रे, मंगलसूत्र हम कभी औ- सोचै छलहुँ कहिया जो ये रे बेटा। पाई के गद्दी। ई अभी अपन सोइया। रे बेटा, कान वाला झुमका सोना के। पाइए रे पाई। बेटा, अंगूठी रे। हाँ। बाबू रे, जिया बेटा, लाख बरिस नजरियो ने लागे तोरा। पाबि कऽ बेटा हमे रंग बिरंग के चीज हम पेन्है छी, नहि तऽ सोचबो नहि करै कतऽसँ ई सोना के औंठी, कान वाला झुमका, ई मंगलसूत्र पैतोरा। ने तोला पता छौ? की बेटा? दुनिया के हल खुशी तोला हम दऽ सकै छौ, हल खुशी। अले मेहनत जे हम करे ला जायब से कथी ला जायब मेहनत करे ला? बेटा। ई तेहन काम छै, एहिमे कोनो मेहनत ना। बेटा। हमे काल्हि जे तू कपड़ा दोकान से आनि कऽ देलही साड़ी चोरा कऽ, से देखी केहन लगै छै। बड्ड काया जड़ै छलै जे नीक साड़ी पेन्है के। बेटा, तोरा पाबि कऽ बाबू हमर, बेटा सोना हमर, रंग बिरंग के साड़ी, कपड़ा लत्ता, गहना, जेवर आ सब पेन्है छै। एते पैसा जिंदगी में आँखो नहि देखू रे। रे बेटा, रे बेटा। सब चीज आनि कऽ देलनि, लेकिन एगो चीज लए अखनो हमर काया जरैया। ओ कोन चीज छै मे जे तोरा काया जल रहल छौ? बाबू, एगो मोबाइल ले जे एते टा के बड़का मोबाइल रहता, ओहिमे कनी फिल्म देखतियै रहे। अच्छा, तो तोला मोबाइल चाही मे? अब देखी, हम चुटकी बजेबै, हम मोबाइल लऽ के आबै छियौ। आय, जा, कतऽ चलि गेलै हमर बेटा? ओ मैं निकला वो गड्डी लेके, वो रस्ते पर, वो सड़क पे एक मोर वहीं पे दिल छोड़ आया, हो एक मोर आया वहीं पे दिल छोड़ आया। हो मैं निकला हो गड्डी लेके और रास्ते पर वो सड़क में एक मोर आया वहीं पे दिल छोड़ आया, हो एक मोर आया वहीं पे दिल छोड़ आया। ओए, आ क्या था रे? ओए, गाड़ी के सामने से हट जा। कैसा ही लड़का है, कैसा ही लड़का है, हैं? बुझिए ता, बुझिए ता। मेरे ही गाड़ी मिला था इसको मारने के लिए। ओए मर जानिया साना, दारू पी के यहाँ तुम सोया हुआ रे? हाँ? उठा, उठा। दारू पी के सोया हुआ है। हम दारू नहीं पीने थी, हम दारू नहीं पीने थी। त दारू नहीं पीने छी त की केने छी? अब एने जे सड़क पर लेटल छका जान देवला। हमरा मार दिया, गाड़ी चढ़ा दिया कि हम टिंगा बिदर पुल बलिया चल जाओ। अरे बता हो गया है, मर जाएगा, बाल बच्चा तुम्हारा बिलट जाएगा। बुझा कि हम नहीं बुझा? वैसे भी बिलट गली और लुट गली, बर्बाद हो गली बाबू साहेब। अरे क्या हुआ, बात कहो ना खोल के। बात कहै छी, दिल्ली से हम केहन टिकट ट्रेन में एली, कतौ कुछ नहीं बा। अपना स्टेशन पर उतरते ही देखलिए रिक्शा वाला कतौ है कि तांगा वाला कतौ है कि टेम्पू वाला कतौ है, कोई कतौ नहीं चल, सबके खोजे लगली। हाँ, हाँ। उतना ही में हमर अटैची बैग सब लुट गेलक। आहे बा, हम बर्बाद हो गेली बाबू साहब। हमरा 7 गो बहिन है। ए त यहाँ के सोचे के हमरा चाही ना। बहिन के बियाह करे के चाह, सब कमाई 5 साल के हमर लोग के चल गए बाबू। यौ त यहाँ के सोचे ए, के मगर- चाही। स्टेशन पर जे हजारों तरह के उचक्का चोर चुहार होय है, हैं? त अपन सामान के जे है अपना ने हिफाजत क के रखतियै। ए, सरकार ही बाजे तो तब रास्ता को के लिया। हम की जाने के लिए अपने स्टेशन पे हमरा हिफाजत के विपावस में लग के भाग जात। ओ बाबू, ओ दिल बरी जानिया, ओ दिल बरी जानिया। सुनिए ना जी। हाँ कहिए ना जी। हम फोन इसलिए किए थे। हाँ। कहे का का कि तवा गरम है। आ हाँ हाँ हाँ, तवा गरम है तो फुल्की सेक लीजिए ना उस पर। हैं? अकेले अकेले। अरे कभी कभी अकेले अकेले फुल्की को सेकना पड़ता है। तुम तो जानती है कि ड्राइवर का जिंदगी क्या है, हमेशा स्टीयरिंग पर रहता है। तो अभी मैं रास्ते पेरा में हूँ ना, फिर जाम आएगा, सिंगल खसेगा, उसको हटाते हुए आपके पास आऊंगा जानू। क्या कहते हैं जी? अरे जब तुम जो है मिजाज को बनाइए दी है तो एक बार I love you कह दो ना। अरे बोलो ना जानू, बोलो ना, अरे बोलो ना, अरे बोलो ना डार्लिंग, बोलो ना I love you. ठीक है जी, I love you. I love you too too. आवाज कहाँ आ रहा है? आवाज, अरे बोलो ना जानू, बोलो ना। हाय, मोबाइल क्या हुआ? मोबाइल क्या हुआ? अरे मोबाइल क्या हुआ? अरे तुम काहे रो रहा है? तुम काहे रो रहा है? मोबाइल मेरा जो है कोई खींच लिया हाथ से। और रो क्यों रहा है? हाय रे जमाना, तुम काहे रोता है रे? तुम काहे रोता है छोटा? हैं? मेरा मोबाइल चोरी हो गया, तुम रोता है। आखिर हमरा ई बात के पता नहीं लग रहल हन कि हमर मोबाइल लेलक त के लेलक। दालि भात तरकारी बना लेलियै आलू कोबी के, आ कतऽ छौड़ा चलि गेलै से नहि जानि। अइते रहए तऽ खा लेते रहए ने। रे तुलकी बा ही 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 करै छै। कखन तू जे छै से गायब भऽ जाइ छै, कखन आबै छै हमरा पते नहि चलै छै। कतऽ गेल रही मैं हाँ। तोला कथी के छक छल कहना आ दूर जो हमरा जे चीज के शौक रहे से उ थोड़े हेतो ले खाना खो अरे कोना नहीं हेतो तू कभी आ हम नहीं आन के देबो ये देखी मैं ये गे दाय गे दाय रे बाबू रे बाबू रे कतौ से मोबाइल लोरी रे रे तोरा लहाय तो ने केस टूट तो रे बाबू रे अरे फोटो आर घिचाइ छै बौआ रे सब किछु होए वीडियो बने सके नहीं हमरा करने आने देखिए आने केना आने चला हम वीडियो बना दै छियो बनाने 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 बेटा हाँ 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 देख नेट कली झलक तो हमर जबनिया यो राजा जैसे बलट के पनिया यो केनी धर लिया केनी देखो केनी देखो बच भऽ गेलै देखी देखी केना केना नाच कली देख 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 मैया गे मैया रे ना रे बाबू रे बाबू रे कतेक सुंदर तू जे छै मोबाइल लेने रे। बेटा हमर बेटा चल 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 तेरा गम अगर न होता तो शराब मैं न पीता वो तेरा गम अगर न होता दारू पी तो शराब मैं न पीता वो सितम अगर न होता तो शराब मैं न पीता तेरा गम अगर न होता तो शराब मैं न पीता अहाँ दारू किया पी लिए किया किया पी लिए आय अहाँ तऽ कसम रहे खेने ना कि गाड़ी चलाबै से दारू नहीं पीबै अहाँ ए कसम खा के अहाँ स्टेरिंग छूने रहिए कि दारू हम नहीं पियब गाड़ी चलायब तऽ लेकिन केला पी लिया अखनी कोन गम में पी लिया दारू पी के हम दारू नहीं गाड़ी नहीं चलाते तो हम तो गम में दारू पी रहे हैं गम में गम में कि इतना दिन से रुपया पैसा कमा करके 20,000 रुपया जमा किए थे और उस पैसा से मैंने मोबाइल खरीदा था। अरे तो और बढ़िया बात है ना मोबाइल खरीद ली तो। आज वो मोबाइल चोरी हो गया, चोरी हो गया। हाँ? इसीलिए गम में मैं पी रहा हूँ दारू। यो अहाँ के मोबाइल चोरी भ गेल? आइए अहाँ के मोबाइल केना चोरी भ गेल? अहाँ से बात करे छली। तो हम तो बात के लिया। अहाँ कहलिए जे तावा गरम है, हम कहलिए फूल के सेक लिया। हाँ। बाद में कहलिए I love you कहू। हाँ। लेकिन अहाँ जे लव you के जवाब नहीं देली तखने मोबाइल गायब भ गेलै। आइए तखने मोबाइल गायब भ गेलै। अहाँ I love you नहीं सुनलियै? ना। गे my गे my, हम जे I love you कहलिए तो एकर मतलब ओ चोरबा के I love you कहि देलियै हम। क्या ई की बात बाजि रहल छी? ओ सही कहै छै, हम I love you कहलियै या। बौ हमर I love you छोड़बा को कह दिया आँय? जो मेरा मोबाइल चोरी कर लिया है अरे तो हमरा की उसको पता? तुम I love you कह दिया। अब हमर से जवाब एलै या। लव I जवाब love you to to. I love you to to से भी कहा। हाँ। उसकी ये मजाल, उसकी ये मजाल, मैं छोड़ूंगा नहीं, मैं छोड़ूंगा नहीं। मैं जाता हूँ थाना कचहरी कोर्ट, हम वहाँ पर उसको जो है लिखा देंगे। खैर छोड़ो। हाँ। ये लो, ये सब बात छोड़ो, आ जाए वहाँ बाद में, पहले खाना खा लो तकर बाद अहाँ जाए कोर्ट कचहरी पुलिस में जाके लिखा देंगे। नहीं, मैं कंप्लेन पहले कराने जाऊंगा। पहले खाना खा लो। उसको 3 छोड़ के भीतर में ढुका दूंगा चोरबा को। मेरा 20,000 का मोबाइल ले लिया, 20,000 का। हैं? कितना कमाने में ढोरी ढीला हुआ मेरा। कोई बात नहीं, चलो। यहाँ से जटमलपुर, जटमलपुर दरभंगा, दरभंगा से मधुबनी, मधुबनी से मुजफ्फरपुर, कहाँ कहाँ नहीं मैं रुपया कमाने के लिए बउआ। आराम से बैठो, गड्डी लेके आराम से बैठो वहाँ। चलो खाना हम आने छी, खाना बैठो वहाँ। खाना क्या खाऊंगा आज, मैं दारू ही पी के सो जाऊंगा। नहीं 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 नहीं, से नहीं जाओ खाओ। तुम, दारू तुम नहीं पिए जाओ। पड़े, दारू तो नहीं पिए पड़े। बैठो आराम से, हम खाना लगा। मैं दारू पी के सो जाएंगे। जाओ दे। ए, हैं हैं हम्म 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 अरे वाला मोबाइल में चुरा लिया 20,000। देखी सुति रहले केना बीस कऽ हजार का मोबाइल चुरा लिया। हैयै। चाचा। ये उठू ना, खाना खा लू। ए हटाओ उसे। अच्छा रुको, हम पहिले पानि लऽ कऽ अबै छी, पानि लऽ कऽ अबै छी, रुकू पहिले तऽ दै छी खाय लए अहाँके। छोड़ूंगा नहीं मैं उसको, थाना में कंप्लेन लिखा के रहूंगा मैं। तोरी थाना बहिन में ये तऽ भात दालि तरकारी छोड़ के भीतर में घुसा दूंगा रे साला। दालि खा लै छी। 20,000 का चूना लगा दिया, 20,000 का चूना। कितना कमाने में मेहनत लगता है, हैं? हम्म। पीले पीले और राजा कसम तो मैं खा लिया था कि दारू नहीं पीऊंगा, लेकिन गम दे दिया इसीलिए। ये उठू पहिले, उठू आ खाना खाओ, उठू। हाँ, उठू। हाँ। जा। कहाँ है? खाना वाला थरिया कतऽ गेलै? खाना कहाँ है? खाना कहाँ है? और यहाँ तऽ खाना रखे गेल छलै, लेकिन खाना कहाँ है? तऽ ओहि हम रखे गेल छलै थारी। कहाँ है? थारी ओते खाना करे के गेल छलै, कतऽ थारी आइ? ए सठिया गई है तो, ए तू सठिया गई है रे, मुझको ठगती है? मैं तेरा पति हूँ, हैं? अब तब हम ठकब किया अहाँके? किया ठकब हम? सच्ची में ओते खाना धऽ कऽ हम पानि लाबऽ चलि गेलियै। फिर झूठ बोलती है तू, झूठ बोलती है। कहाँ कहाँ है थारी मेरे सामने में, कहाँ है? पता नहीं कतऽ गेलै नहि गेलै, लेकिन हम सच्चे में ओते रखली गे उल्लू थारी। मत बनाना मुझे उल्लू, हो जा कि नहीं? हम सही कहै छी, हम खाना खाना दिया नहीं आ कहती है खाना दे दिए। हम खाना निकालि कऽ एले धऽ देलियै, चलि गेलियै। हम कहलियै पानि लऽ कऽ अबै छी, अहाँके कहलियै उठू तऽ नहि सुनलियै अहाँ। फिर उल्टा सीधा मत हमको पढ़ाओ। अरे उल्टा सीधा खाना दे दे। हम झूठ किया बाजब? किया बाजब झूठ हम? बड़ी गए बड़ी बिट्टू, बड़ी बिट्टू। यार, तुम हैं? खाना तू दिया नहीं आ कहती है खाना दे। कर फुटे के हम खाना लाइब के देलियै, अब पता नहीं खाना कतऽ चलि गेलै। हमरा मारे छै, हम चले जाओ, खाओ खाओ, सादे खाओ, नहीं मतलब है, जाओ। देखिए देखिए, इसी पर जो उठा के जो है कपार फोड़ देंगे तो कहेगा फोड़ दिया, हैं? एक तो मेरा किस्मत जल गया कि 20,000 रुपया का मोबाइल चोरी हो गया, हैं? और कहता है खाना दिया, हैं? थाली तो सही में है नीचे में, लेकिन थाली खाली कैसे हो गया, हैं? यह थाली खाली कैसे हो गया? मैं खाया ही नहीं तो थाली कैसे खाली हो गया? बुझाता है इशारा मुझे चढ़ गया जाता। अरे बाप रे, हाँ, साला जतेक ने पीले ने रही नशा कस के ना ज्यादा भूखो लाग गई। कहाँ गई मौगी? अरे कहाँ गेलू रे? देखिए सुतले है अखन तक ये अखन तक। अरे बाप, ई के लड़का हैं जमुना बो के भरि पाल के धेने है। ऐ ऐ हट हट हट। की भेल हैं? ये की है? उठ के देख, उठ के देख। कथी देखिए? क्या है मर्दाबा, क्या है ई? की मर्दबा? आई कहाँ घर, आई कहाँ घर? ये के है ये? जे वएह तऽ हम पूछ रहल छियै, के छलै ई? हमरा के देखिए के? कहाँ पजन चलू बा? हमरा चल पजिए ना। कहाँ चल? कन्या कन्या। कहाँ चल? तू कहाँ चलबी रे, कहाँ चलबी तू? हमरा बहन की कहै छला बस आ जाए। टुंडी वाला कोन फुटा खाइ जा, मारू रे मारू। ये अच्छा तू जल्दी बाज, आ की आयल छलै हमरा बौला, बाज जल्दी। अले अले ठंडाई चलिए ठंडाई। ठंडाई छलही? हाँ, बाल में देखे ने जाके तो लौदा है तो गलम हो जाती है, बाल में लेती है। साला मां कहीं का बाऊ हमारा ठंडा भी तू, बाऊ हमारा ठंडा भी तू रे हैं? नहीं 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 नहीं, बाऊ हमारा ठंडा भी तू नहीं। नहीं, मार घर कहता हूं, घर कहता हूं। तीन बेटा से अगर पता छा तीन ही तो लापल हमल गल मिले ती तोरा पर। हाँ अब बेटा के का छा तू? कतना सवाल जवाब कर छै, घर में बोलल छल, घर में छल घुस रखा, बंद करू घर में, आ पुलिस के फोन करू। गे ये तोरा पता नहीं छलौ? हमरा की मालूम? ई जे घर में घुसे त पता नहीं तुझे छलौ का? नहीं हमरा मालूम पड़ल। बंद कर बंद, आ पुलिस के बजा, पुलिस के बजा जल्दी। ओइ घर में, ओइ घर बंद करू, बंद करू। करू फुटा खाइ चल जाना, चल जाना, चल जाना, चल जाना, निकल मार दे। नहीं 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 नहीं, हमरा जल्दी आना, जल्दी आना। ये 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 आ फोन करू पुलिस, पुलिस के फोन करू। ये कैला खोलियो, कैला खोलियो, ये खोल दो ना कहां ना। लगा के भाई लगा। हेलो हेलो, हां अपने के बजे छियै? हम दरोगा जी झुनालाल गरखोदा। ओ सर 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 सर, हम ढोरहापुर से ढोरवा बजे छी का। ठीक है ठीक है, बुझ गए। जल्दी आप हमरा अंगना में आ जाइए, चोर धराया है मेरे घर में। चोर है? हाँ हाँ हाँ। अच्छा आ रहे हैं, जल्दी आओ सर, ओकरे के इंतजार में है। हाँ हम पकड़ के देने छी के घर में बंद क क। ठीक की कहलो? अबे अबे दरोगा जी अबे। तब तक एकरा घरे में रह दियो, घरे में रह दियो। एहि हम खार में चौकीदारी करबै। नहीं आबे से पहले दम चाहे सरवा के माय तमाय जे बोंग मार क दिए हम। हाँ उ अपने आइथुन त पुलिस त करथुन। बुझौ त जकरा चिन्हा नहीं जाना उ घर में केना घुस गेलै ये। म्या गई म्या, ओहो में हमरा ल सुइत रहल गे ताई गे। चल चल ये एकरा त छठा देबौ हम। बौआ चलिए ना, खबरदार मारेगा तो गोली मार देंगे, कानून के हाथ में मत लीजिए। सर आ गेलिए, हां आ गेलिए। यह है चोर, यह है चोर, यह यह ये देखो, यह ले देखिए मुंह मोरी घुमा ही ना उधर, मोरी घुमा ही उधर। अरे वाह, यह चोर है, अकरा तो हम पीछा करे स्टेशने पर अटैची लेके भाग रहा। अटैची लेके भागा था? हाँ। अरे बाप, सुआइत जो हम गाड़ी ल के अबै छली तो एकटा आदमी गाड़ी के सामने में जे बेचारा पड़ल रहे, कल के हमको पीट दीजिए मैं मर जाऊंगा मर जाऊंगा। किया कि ओकरो चोरी भेल रहे स्टेशन पर से सामान। अरे वाह, हाँ भागल रहे। हाँ हाँ हाँ, कितना ये दाई ओकर सामान हमरा बुझ पड़े यह चोरी केने होते। यह बड़का चोर तो घर में कैसे आया? की कहू सरकार, की कहू, केना नहीं केना जे हमरा घर में घुस गेलै, हमरा बहू के कमल में घुस के भरि पाँच के धऽ लेलकै। बलात्कार में ही फंसेगा ये अब कानून में। हाँ बलात्कार किया है, एकरा 3 छोड़ के भीतर में घुसा इसको आप बता देंगे हम। बलात्कार केने नहीं, खाली सुतल छले हन। नहीं ना, अब यहाँ में फंस जाएगा। दोनों आदमी बाहर जाइए, गैर ठोक देंगे इसको। जाइए दोनों आदमी बाहर। आप जहाँ जाइए। बने थकुस देते, बने थकुस, भने थक दियो, थक दियो, पूरा गार थक चटनी दियो, बना दियो, बना दियो चटनी, पूरा गार के लाल क देते, लाल क देते। दोसर के बुझल घर त केहन चोर छलै ये, केहन छलै। चलिए कहाँ रखे हैं अटैची? हमको बोला है मोबाइलो चोरी किया। मोबाइलो? गाल बोले। हाँ सर, हमरा मोबाइल चोरी भेल रहा, रास्ता से गायब भ गेल। हमको तो बाहर लग गया। कहाँ रखे हैं? दिखाइए। एकर मतलब इएह रखने हो। चलिए दिखाइए। मोबाइल अटैची है, चलो चलिए। घर से अपना सामान रखने हो घर। घर के छापा मारेंगे। आई बढ़िया से रहु मछली एलै ने बनेबै फ्राई कऽ कऽ आ हल कऽ कऽ मसाला पीस लै छै नीकसँ, आ माय बेटा दुनू मिल कऽ बासमती चाउर के भात आ माछ खैबै। चलिए चलिए। बेटा करै है चोरी आ माय खाय त माछ आ बासमती चाउर के भात। मछली लाज बियाज नहि होय हा? निकालिए जल्दी, निकालिए अटैची। बेटा अब तेरे सजा धजल है, नहीं बुझाए चोरिए के सामान चाहिए। घर हसा को पहिले आइए सामान कहाँ है? सामान ला। ई तऽ पुलिस आबि गेलै आ सब आबि गेलै हन, शायद पकड़ि नहि लै कहूँ, आ सब सामान जगर पकड़ा जेतै तब तऽ हमरा माय बेटा के धऽ देतै जेलमे। कहूँ की करियै? हमर मोबाइल कहाँ है? ये छोड़ो, तुम छोड़ो, तुम छोड़ो, तुम छोड़ो। हम की करबै बेटा? साड़ी बेटा मैं बचा ले मार दादी जा अरे बाप रे या मोबाइल के अपन अपन मोबाइल देखियो मोबाइल 20,000 रुपया वाला बाप रे बाप इधर छोड़िए हट के रहिए अभी अभी हट के रहिए इसको बचा नहीं सकते इधर आइए। केहन छी अहाँ ये केहन छी बेटा के इएह चाल अहाँ सिखाबै आपको तो गोली मार देंगे आपको तो चोरी करके दीजिए लाज लिहाज नहीं होय है लाज लिहाज कमरा में कौन है हैं? खाली कान में अथी में पहनते हैं चोरी वाला वो सब चोरिए के होते सामान चोरिए के सब चीज खोलवा लेंगे अभी ये खोलवा लेंगे नहीं सर अच्छा तो हमरा बहु ने पेरने है कसो अच्छा नहीं कमाई कमाई तो रोड ढीला हो अच्छा खोलिए ना मैं देखते हैं कितना रुपया है खोलिए ना खोलू तक अरे बाप देखिए मिया गई मिया बाप रे। देखियो बुझियो देखियो सुनाए कते पैसा है जीत जाल देखिए चोरी पर कितना जीत जात रहता है साहब अहाँ मत कहिए अभी साहब साहब कुछ लऽ दऽ कऽ छोड़ि दिअ दो गरीब दो मुंह में गोली मार देंगे मुंह में। केहन बचनाइए गार्जियन होतै। छी अहाँ? ऐं? बच्चा के पढ़ेबै लिखेबै नीक संस्कार देबै से नहि होइया आ इएह चोरी के धंधा सिखाबै छियै क्या पूछियो आब तीन छोड़ के भीतर में तब अहाँके पता लागत आप जेल में सड़ेगा मजबूरी तब पता और चलेगा। सर गरीब के तीन हाल। दफा लगा दियौ कि जिंदगी भर एकर जे हाँ, हाँ। जेल में छोड़ेगा जिंदगी खत्म हो जाए हाथ हम पैर पकड़ै छी हम हट के रहिए हमारा लग से एहि गरीब मजबूरी के हाल हम सब नहीं बुझते हैं। लऽ जाओ लऽ जाओ सर बंद करू चलिए लऽ के चल जाओ छोड़ब नहीं चलिए छोड़ब नहीं सर चलिए आ, छोड़ो छोड़ो लऽ जाओ सर लऽ जाओ चलो अब जेल में सवा आटा का चक्की जैसा पिसाइएगा नमस्कार प्रणाम दर्शक बंधु हम दीपक दीवाना केहन लागल अपने के कहानी जरूर कमेंट के माध्यम से बतायब देख लेलिए देख लेलिए केहन केहन गार्जियन होइ छै जी हाँ आइ काल्हि के युग में एहनो एहनो गार्जियन छै जे धिया पुता के सिखबै छै कि जो बौआ आ चोरी कऽ कऽ आन आ उएह से दिन काटब लेकिन एहन कखनो नहि हेबाक चाही खीरे के चोर एक दिन हीरा के चोर बनि जाइ छै ताहि दुआरे धियापुता पर निगरानी राखू कियाकि छोट छोट चोरी करैत करैत एक दिन बहुत बड़ा डकैत बनि जायत आओर फेर जेलके आटा चक्की पीसैत रहत ताहि दुआरे धियापुताके पढ़ाउ लिखाउ नीक संस्कार दियौ नीक बोली वचन सिखाउ ताकि अपना गाँव अपना समाज अपना जिला अपना राज्य के नाम ऊंचा करे इएह के साथ फेर नया वीडियो लऽ कऽ मिलब और दर्शक बंधु हाँ जाहि तरह अपने सब हमर सबके अन्य चैनल के भी अपने सब लाइक शेयर और सब्सक्राइब केने छी ओनाहिते हमर सबके एक नव चैनल अइ ढोरबा चूनालाल ब्लॉग चैनल जेकर लिंक एहि डिस्क्रिप्शनमे मिलत ओहो चैनलके अपने सब सब्सक्राइब कऽ लेब ताकि ओहो पर नया नया वीडियो हर दिन देखऽ के मिलत इएह के साथ फेर नया वीडियो लऽ कऽ मिलब जय मिथिला जय मैथिली।